तोरा ससुरा में गे जान, तोरा ससुरा में लेबो हम दू काटा जमीन, ओहे चल लेबो धान कुटी के मशीन। सही में बाबूजी? हाँ, ये कहलू की कनिया, हाँ। अपना बाबू के कहबे, बुझलिए? कथी? जमीन आरी भतै ने। हाँ। 2-3 कट्ठा लए लेबै जमीन, ओते फेटकरी हम खोलि देबै धान कुटी के। ठीक बुझलिए? छै बाबूजी, तऽ हम अपन बाबू से जरूर बात करब ई मैटर में की। बुझलिए, ए अहाँके कोनो कथा हो। देखी देख मगरुआ रे। ई बहिनी हो, ई की कर रहल छ पुतहु के साथे हो? नहीं कुछो करैत रे बुआ, कहलियो कि प्यार दुखा गेलै तऽ ओकरे जाते रहिए। ओ तऽ पाँव दुखा गेलै तऽ तू जात बुहु ने? तऽ के हमर कनिया है तऽ एकरा जाइत भाई, देतै? ए बातो नहीं बाजो हमर ससुर के बारे में, कह दै छी का छोड़ देबै हम। चले चोर तो बोले कतवाल के दाम अरे हैं? कथी के कनिया हमर चोरी कर गेलै? हाँ? सुना, ई सब छोड़ा। आयल जे तू मना के कहि गेला कि तू बौआ हमरा खेती में दमकल लगतो तो हम लगा दिए कन आ लगा एलिया हन तऽ किया नहीं लान हो? देखी आँय? बौआ, तू तू तोरा हम तो कहलियो ठीक है। अरे हमरा घर में कोई नहीं, हम अकेले ही रे। हाँ, अकेले बेटो है हमर परदेश में यहाँ रह। की गुल खिला रहल छला नहीं देखली? ए, अरे, एहन कोन बात बोल- नहीं बाजब अहाँ, नहीं तो नोटी पकड़ के टोटी दाब देबै। अरे ए। कोन गुण खेला रहल छै रे? हाँ? ई कथी करे छला हो? हाँ? हमर कनिया के पैर दुखाइत रहे तऽ कहलकै पैर जाय देले तऽ पैरे नहि जाय दे, थोड़ी हम जुलुम बात केलिए रे। भगवान, ए बूढ़ ठेर भ गेला तैयो अखन तक दिमाग नहीं है तोरा, नहीं हो? हाय, एकटा बात कह दै छी। ससुरो के पुतहु लग जेते। सुनू सट ना। जाए ना? अरे नहीं छै तऽ की करिए, हमर कनिया नहीं छै तऽ हमे नहि जात रे। हे भगवान। तऽ की पड़ोसी सही में कहिए? सटिया टटिया गेला हन। ता हो जाओ ना मुँहे लगाना बाबूजी। बेकार है। जो- खेती जो- पटेबा कि नहीं पटेबा तू? बुआ पटा दिए की कहिए, हमरा नाम कोई नहीं रे, घर पर कोई है बता? अपने बाप कनको तो ख्याल करा, गांव घर के लोग सुनता था की कहता हो? आ जाइए अरे ना। गाँव लोग के हम ठिका लेने छियै, करे छियै हम अपना घर में काम धंधा रे। हाँ, तो बेटा दोसर हमरा पेट चला देते। आ बेटा के जे मालूम चल रहा तो काट देता, काट। देखा देखा, अरे हम कोन बात के लिए रे? अरे जिम्मेवारी निभेबा ना, केना जिम्मेवारी निभेबा ओकरा कनिया के? ए हमर बेटा कहलकै बाबू हमरा कनिया के कोनो चीज के दिक्कत नहीं दियो, आ जे जे मांगा सब फुर्ती कऽ दियो, उएह खातिर हम सब अपना सामान पूर्ति करबा, सब सामान ला के देबा। ई नहीं ना तोर बेटा कहलका कि हमर कनिया के टांग दुखे तो माथा दुखे तो ओकरा पलंग पे जाके अरे- जाते दिहे। अरे आँय? हम नहीं जात में तो तू जात दबी के, हमर बेटा तो हम परदेश किया? में। जाओ ना हम एतऽ किया से, जाते बे? अहाँ जाके दोस्त छोड़ जो- देता जो- तो घर जो- तू जो। ये घर में ले लाके बुझियो बदतमीजी केहन करे कनिया के मनिया आइ कर की कहि रहल हम कुछ करू बाबू के लेके पलंग तू आली तो पर उड़ावा उड़ा दे छै, बोली उड़ावा उड़ा दे कि हम अपना पुतोह से गलत काम केलियै। हाँ? हैं ई बिन देखले में उड़ावा उड़े है। अरे मालूम नहीं कि तबियत क्या तारी बार- खराब हेतै तऽ मालूम हम नहीं नहि कि क्या बार तू पकड़ायल छह लहरिया खेत में। देखी देखी सार एकरा केना मालूम है? अरे तऽ हमे जमाना ने ने रे। हमको तो सुनै हमारे छथिन हिनका बारे जमाना में में करै कनिया छह, ओते करै छह। ध्यान नहीं दो तू बात एकरा अपन बात तो नहीं पर। सुधरल छ, नाक बूढ़ भऽ गेला, नाक लगले है। हमरा जो किया बुआ, जो- करा जो- दे? बाहर छी ना निकल। हाँ, जाइ छी। जाके हमरा दोस्त से छोड़ी कोन मम्मी के मतलब है? कर। जो बुआ खेत पटाई हे रे बबुआ, खेत पटाइए दिया बुझली। आओ जे छी ना बाबूजी। कनिया ए, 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 देख, कनिया ओकरा बात पर तू दिल पे नहीं लिह, बुझलो? छोड़ा मारा है कुछो बोल देलकै। छोड़ छोड़ जरा पकड़ायल छलियै अहाँ सिखा जाके हमरा लग नहीं बात। कनिया ई सब तोरा केना बोलबा, तू लाबा तोर माथो दर्द करे छा? नहीं दुखाइ छै हमर माथा। हमर बेटा कहलकै बाबू कोनो चीज चाहे घटे चाहे बढ़े, तू हमरा कनिया के तुरंत फुर्ती कऽ के दिहे। ओनाहिते तऽ दिन जमाना खराब है, केकरा से हमर कनिया बोलते? उएह खातिर हम अपना पुतौआ ले गेलियै हटिया पर, ओकरा लाली लिपस्टिक आर आनि देलियै, सब सामान आनि देलियै। दोसरा से किया मांगे जात हमर कनिया पुतोह? हाँ, उएह दुखे हम कहलियै बौआ तू कोनो चीजके टेंशन न लिहे। अरे ताता हम जिंदा आबै ने ताता हम अपना पुतौआ कोनो चीजके कमी नहि हेल देबै। हूँ। के दाई के दाई, केहन घर में हमर बियाह भऽ गेल से नहीं जान, एकोटा नहीं शौक श्रृंगार हमर पूरा होइ छै का। अरे हमर दिल पे की बीतैया से उ मर्दावा की जाने गेलै। अहाँ, जहिया से गेलै हन तहिया से ना हमरा एको बार फोन करै छै, ना हमर एको बार खोज खबर लै छै। हमर माइए बाबू के नहीं नीक हेतै जे हमर एहन मनसा से बियाह करा देला। ई सब बढ़िया तऽ हम नैहर में रहै छली, खाइ छली, पियै छली। हम कहियो नहीं सोचने रहली हन जे बियाह के बाद हमरा एते दुख झेले पड़तै, एते तकलीफ हमरा झेले पड़तै। हे भगवान, ई सब बढ़िया हमरा बियाह नहीं करैतियै ना, आ करबेबो केला तऽ एहन घर में किया किया एहन घर में करबेला जहाँ हम डूबल के हमरा खुशी नहीं मिलै छै। कहियो कहियो तऽ मन करै छै कि घर के हम छोड़ के एहन जगह चल जाओ, एहन जगह चल जाओ जे हमरा कोई नहीं खोज पेतै। मन तो करे नहीं हेतै त हम जा फसरिए जा लगा जा के। कनिया तू कहाँ जेबै आँय? बाबूजी कतऽ गेल छलखिन या? गेल रहियै बाजार पर। अच्छा। कठिया पे गेल रहियै सामान अहाँके सामान लै लए, बुझलियै? हमर सामान? हाँ, हम अपना हमर बेटा कहैत रहै बाबू जे चीजके हमरा कनियाके तकलीफ हेता आ जे चीजके दिक्कत हेता ने सब किछु फुर्ती कऽ दिअ। कथी ओहि खा- फुर्ती करते, कथी कहते हिनकर बेटा? हिनकर बेटा से तऽ जहिया से हम शादी करली तहिया से हमर जिंदगी बर्बाद भऽ गेल। हमरा तऽ मन कर छै फसरी लगा के मर देखा, जाउ। देखा, एना नहि नहि तऽ हम बोला, जहर कनिया। खा लू बाबूजी। तोरा कोनो चीजके तकलीफ नहि देबा, की कहै कोनो चीजके छथिन? दिक्कत नहि देबा तोरा हम। अरे अहाँ के ना मालूम या कि हमर दिल पे की बीते छै, लेकिन उ मनसा मर्दावा के कहियो नहीं नीक हेतै जे बहू के एक बार नहीं खोज खबर करे है। हाँ, बुझै मर छी जेतै हम। उ, ओकरा लकवा के बीमारी धर लेतै, देखियौ, बाबा सिर के बीमारी ओकरा धर लेतै। एहन बात भले नहि हम कहू। विधवा भऽ जेबै आर भऽ जेबै, लेकिन हे मर्दावा बुते हम नहीं रहब। ए ए, कनिया ना तू क्या बोले छ? हाय तोर घर वाला नहीं आता, हम्मे छिया ना। हाँ? कथी तू बाजलियै? कथी के टेंशन है छ? कथी कहै छथिन बाबूजी? हाँ के घर वाला नहीं है ना तो हम छिए ना जिंदा अभी। जे जे कहबै जे जे अहाँके देब हम, बुझलियै? ठोरंगा कहबै ठोरंगा देब, लिपस्टिक कहबै लिपस्टिक देब। तू जा बाबूजी, दिमाग नहीं है कन की? हैं बुझाते देखा- के ना बहू के देह में हाथ भिड़िया रहले है कन? देख जा जा कने ई की तू बोल रहल छ? हमरा रहते तोरा कथी के तकलीफ हेता है, कथी के दिक्कत हेता है? धुर जा बाबूजी, हिनका कनको लाज शरम नहीं होइया? आ हिनकर बेटा से तो हमरा कुछ पूर्ति भेबे नहीं करलत, आ हिनकर अहाँ कहै छी कि हम पूर्ति कऽ देब? देखा तैयो नहि हेतै देखा हन। हमर बेटा कहलकै बाबू हम जाइ छियै परदेश, तू तऽ रहबह ग अङ्गना घरमे ना, हमरा कनियाके देखभाल करिह आ जे जे कह जे जे तू हमरा कनियाके आनि के दिह, कोनो चीजके तकलीफ नहि दिह, हँ, कि दोसरा अङ्गना मांगे लए नहि जाय, हँ। ओएह खातिर अहाँ ले गेलियै हम हाट पर, अहाँ ले ठोरंगा लिपस्टिक आर आनि देलियै। ई सब बढ़िया तऽ अहाँ हिनकर बेटा के रहै से अच्छा तऽ नहिए रहना ठीक या ई दुनिया में। देखा देखा एना किया बोलै छियै कनिया? हँ भाग जेबै हम ई घर छोड़ के, देख लेब। देखियौ आइए भाग जेबै तऽ अहाँ तब के रहतै घरमे? हमर तऽ कनियो मरि गेलै, मरबा मरलै, आँय? अहाँके रे अहाँ नहि रहबै तऽ ई घर तऽ पूरा अन्हार भए जेतै ने ये। आँय? कनिया अहाँके देखै छी तऽ हमरा नानिके सुख मिल जाइए, बुझलियै? जब तक हमरा कनियाके याद आबै अहाँके देख लै छी तऽ हमरा दिलके सुकून मिल जाइए, बुझलियै? दुजा बाबूजी, लाज शरम नहीं होइया हिनकर? के एहन एहन बात बजै छथिन हमरा? देखा देखा कनिया तू बैठा, तोरा सब किछु हम दै छियै, बैठा। रुकथिन बाबूजी, आबै छी कनि हाथ धो के हम। ठीक है। बाप रे बाप, ये कहलकै भला के युग नहीं है जमाना में, आँ? भला तकरा करै छी ओकरे बुरा सोच ले, आँ? एको रत्ती हमरा पुतौआ के माया दरद से छै, आँ? ओकरा ले एते करै छियै तैयो हमरा ले केना लगे आन छियै, आन घर के जना छियै हम, जेना हमरा पर लगल रहै छै। ए बाबूजी, कथी बकबक करै छथिन? जथिन नहि पठानी किछो पर। कहलियै कनिया कथी तू कहै जे छथिन? जे सिंगार करऽ ने सब सब हम आनि देलियै तोरा ले। सिंगार? हाँ। कहलियै कि हमरा दऽ देथिन, अहाँ चल देथिन बतानी पे जाके सभी कनिया लगा देथिन माल जाल। कनिया तू पहिले बैठा तऽ बुझल आ तोरा हम दै छियै सब सिंगार, बुझल? अच्छा रुकथिन, लेकिन बैठा। बाबूजी जल्दी चल जेथिन, ये काम बड़ छै ये। ठीक है। हाँ भरि जिंदगी तऽ कामे करे के छै ने ये। देखियौ आलम की की आनली। बाबूजी कनि हट के बैठथिन ना ओतऽ। देखियौ जेना लागे हम आन घर के छियै, जेना के जे हटि के रहो, आ हम महकै छियै ये। नहीं बाबूजी, एहन कोनो बात नहीं। देखियौ ने कथी सब लेलखिन या। देखियौ कनिया ई पाउडर कुल कुल ठंडा करे वाला, बुझलियै? आँख हम ई लगा देब ने तो पूरा गम गम करत, बुझलियै? आ 10 गो छौड़ा अहाँके आगे पीछा करत। आ ओहिमे से दूटा छोड़ा के लेके मुड़ेर जेबै बाबूजी। देखियौ देखियौ आइए उ छोड़ा ला के उड़ब उड़ेर तऽ हमरे ला उड़ेर जाब ना। जा बाबूजी, बुढ़ा गेलखिन ये, चचरी पर जाके ओहिमे कथी खोजै छथिन? देखियौ की कहू, बुढ़ापा हमर नहि जाइए, जमन का याद भए जाए। कहलू की कनिया कोन हाथ में अहाँके फुनची लाबू तऽ लगा दै छी। बाबूजी दूर जाओ। देखियौ तुरंत अहाँके लगा फुनची आ उड़ि जायत, बुझलियै? जे हाथ नोचैया लगा देब तुरंत छुटि जायत अहाँके। लाबू लाबू देख ई हाथ में लाबू। बाबूजी कोई देख लेते गाँव घर के लोग। देखो देखो आ गाँव लोग के हम ठीका लेने छियै, कमा के दै छियै हम कि उ सब दै छियै गाँव घर के आदमी सब? से तऽ अहें दै छथिन बाबूजी। तऽ बाबूजी बड नोचैया हाथ, लेकिन अहाँ छोड़ देथिन हम लगा लेब। देखियौ कनिया लगा रहल छी तऽ की हमरा तकलीफ है? हम बुझियौ हमरा से आ बाबूजी बोलू ना। कहली कि हमरा ना अब नीक लगै छै, कहीं ना सलाह दै छै हमर हाथ। आई बाबूजी बोलू ना। कहलिए कि अहाँ हमरा कते मानदान करै छथिन। देखी आँय? देखी आइए, हम नहीं मानदान करबे तऽ गाँव के छोरा सब करत अहाँके। बाबूजी कहले कि जेकरा मानदान करे के चाही से तो एक बार हमरा फोन करके पूछबो नहीं करे छे देखी जे आइए हमर घर वाली जिंदा या कि मर गेले हन। लेकिन बाबूजी हमरा माफ कऽ देथिन, हम अहाँके जाने अनजाने में बहुत उल्टा सीधा बाज देली देखिए हन। कन्या एना नहीं बोलू, अहाँ एना बोलै छियै दिल में हमरा चोट लागि जाए। पता है ये हमर बेटा नहीं है तऽ की भेल, हम छी अहाँके। ओना के काल हमरा कहि के गेल कछुआ काका जे रे बौआ मंगरुआ खेती में दमकल लगतौ तऽ हमरो खेती पटा दी है। आँय आइ दमकल लगेलियन तऽ ओ अपने पार है। देखै छियै बुढ़वा कहाँ है नहीं है से नहीं जान। तोरा ससुरा में गे जान, तोरा ससुरा में लेबो हम 2 काठा जमीन, ओहे चल लेबो धान कुटी के मशीन। सही में बाबूजी? हाँ ये कहलू की कन्या, हाँ अपना बाबू के कहबे बुझलिए कथी जमीन आरी भतै ने, हाँ। 2-3 कट्ठा लए लेबै जमीन, ओते फटकरी हम खोलि देबै धान कुटी के। ठीक है बाबूजी, तो हम अपन बाबू से जरूर बात करब ई मैटर में की बुझलिए। ए अहाँके कोनो कथा हो। देखी देख मगरुआ रे ई बहिनी हो, ई की कर रहल छ पुतहु के साथे हो? नहीं कुछ करैत रे बुआ, कहलियो कि पैर दुखा गेलै तऽ ओकरे जातैत रहियै। ओ तऽ पाँव दुखा गेलै तऽ तू जात बुहु ने? तऽ के हमर कनिया है तेकरा जाइत भाई देतै रे? ए बातो नहीं बाजो हमर ससुर के बारे में कह दै छी का कनिया टांग तोड़ देबै हम। उल्टले चोर औ तऽ कतवाल के दाँत अरे हैं? कथी के कनिया हमर चोरी कर गेलै? हाँ? सुना ई सब छोड़ा, आयल जे तू मना के कहि गेला कि तू बौआ हमरा खेती में दमकल लगतो तऽ हम लगा दिए कन, आ लगा एलिया हन तऽ किया नहीं लान हो? देखी आँय? बौआ तू तू तोरा हम तऽ कहलियो ठीक है। अरे हमरा घर में कोई नहीं, हम अकेले हियै रे। हाँ, अकेले बेटो है हमर परदेश में यहाँ रह। की गुल खिला रहल छला नहीं देखली? ए, अरे, एहन कोन बात बोल- नहीं बाजब अहाँ, नहीं तो नोटी पकड़ के टोटी ताप देबै। अरे ए। कोन गुल खेला रहल छै रे? हाँ? ई कथी करै छला हो? हाँ? हमर कनिया के पैर दुखाइत रहे तऽ कहलकै पैर जाय देले तऽ पैरे नहि जाय दे, थोड़ी हम जुलुम बात केलियै रे। भगवान ए बूढ़ ठेर भऽ गेला तैयो अखन तक दिमाग नहीं आ तोरा नहीं हो? हाय, एकटा बात कह दै छी। ससुरो के पुतहु लग जेतै सुनू सब ना। जाय ला। अरे नहीं छै तऽ की करियै, हमर कनिया नहीं छै तऽ हमे नहीं जात रे। हे भगवान। तऽ की पड़ोसी सही में कहिए? सटिया टटिया गेला हन। ता हो जाओ ना, कोन- मुँहे लगाना बाबूजी। बेकार है। जो- खेती जो- पटेबा कि नहीं पटेबा तू? बुआ पटा दिए की कहियै, हमरा नाम कोई नहीं रे, घर पर कोई है बता। अपने बाप कनको तक ख्याल करा, गांव घर के लोग सुनता था की कहता हो? आ जाइए अरे ना। गांव लोग के हम ठिका लेने छियै, करे छियै हम अपना घर में काम धंधा रे। हाँ, तो बा बेटा दोसर हमरा पेट चला देते। आ बेटा के जे मालूम चल रहा तो काट देता काट। देखा देखा, अरे हम कोन बात केलिए रे? अरे जिम्मेवारी निभेबा ना, केना जिम्मेवारी निभेबा ओकरा कनिया के? ए हमर बेटा कहलकै बाबू हमरा कनिया के कोनो चीज के दिक्कत नहीं दियो, आ, जे जे मांगा सब फुर्ती कऽ दियो, उएह खातिर हम सब अपना सामान पूर्ति करबा, सब सामान ला के देबा। ई ने ना तोर बेटा कहलका कि हमर कनिया के टांग दुखे तो माथा दुखे तो ओकरा पलंग पे जाके अरे- जाते दिए। अरे हम नहीं जात पे तो तू जात दबी के हमर बेटा तो हम परदेश किया? में जाओ ना हम एतऽ किया से, जाते अहाँ जाके दोस्त छोड़ जो- देता जो- तुम्हारे घर जो- हाथ। तू जो। ये घर में ले लाके बुझियो बदतमीजी केहन करे कनिया के। मनिया आइकन बाबू के साथ अति अति कर रहल हम कुछ करू बाबू के लेके पलंग तू आरी पर तो उड़ावा उड़ा दे छै बुली, उड़ावा उड़ा दे के हम अपना पुतोह से गलत काम केलियै। हाँ? हैं ई बिन देखले में उड़ावा उड़े है। अरे मालूम नहीं तब कि ये क्या तारीख बार- खराब हेतै तऽ मालूम हम नहीं नहि कि क्या बार तू पकड़ायल छह लहरिया खेत में। देखी देखी हैं? रे सार एकरा केना मारबै? अरे तऽ हमे जमाना ने ने रे। हमको तो सुनै हमारे छथिन हिनका बारे जमाना में। में करै नहीं छह, कनिया करै ओते छह। ध्यान नहीं दो तू बात एकरा अपन बात तो नहीं पर। सुधरल छह, नाक बूढ़ भऽ गेला नाक लगले है। जो- हमरा जो किया बुआ, जो- करा जो- दे? बाहर निकल ना, निकल, हाँ, निकल। जाइ छी। जाके हमरा दोस्त से छोड़ी कोन मम्मी के मतलब कर। जो बुआ खेत पटाई हे रे बउआ खेत पटाइए दिया बुझली। आओ जे छी ना बाबूजी। कनिया ये एने एने छोड़ा के कहै छै खेत पटबे ला। देख कनिया ओकरा बात पर तू दिल पे नहीं लिह, बोलो छोरा मारा है कुछो बोल देलकै तऽ की कोन बात? छोड़ जे पकड़ा छलियै अहाँ? देखियौ बाप रे बाप। कहथिन ताके हमरा नहि तऽ हम नहि बात नहीं करब। कनिया ई सब तोरा केना बोलबा, तू लाबा तोर माथो दर्द करै छ। नहि दुखाइ छै हमर माथा। लेकिन एकटा बात हमरा कहथिन बाबूजी कि केहन केहन के दऽ दै छथिन अथी खेती पटबै ला। आ कनिया बात सुन देख आ ये कनिया ओकरा खेत नहि पटेबे तऽ ओकरा परता रहि देबे कते दिन है आ आ नहि पटेबे तो ददार फटि जेते बोले। आ नहि ओ पटेना तऽ जरूरते बात है ना। लेकिन बाबूजी हमरा बड़ डर लगे जाके कहीं केकरो कह देतै। देखिए ऊ केकरा कहते ऊ तऽ ककरो एकरा चोरी हम कहते। पहिला कुछ बुझियो अखन तो लाग हो। की बोलो तो फेर के आइली तू रे? हमरा डीजल के पैसा लाबा त। देख देख तखन ते खेती उती पटेबा नहीं त नहीं पटेबा। पटेला के बाद ना सबके भाव बटा बढ़ जाए, पैसा ला घुरिया। ए क्या दिन रुपया रखने छो तोर रे? अरे रखने नहीं छा, अखन तो 75 गो रुपया है पिछला साल। देखो देखो अरे 75 रुपया तो कोई छूट कर दे। हां देखो जे 75 रुपया के तो लोग गुटका पानी खा कते रुपया बोलो बोल तोरा देल नहीं तो कते रुपया तो बोल तू जल्दी बोली। हैं? कते रुपया भेलो तो? 600 रुपया लावा। देख अरे 6 कटा में 600 रुपया लेबी तू। बुझी दऽ देथिन ने बाबूजी। 1200 रुपया होता। बाप रे बा ले। 600 रुपया लावा, 600 रुपया पटेला के बाद दिया। 200 सब 400 पैसा 600 वृद्धा पेंशन वाला उठा उठा के जेबी में घुसियन रहा। ना हम नहीं उठाइए तो तू उठेबी रे। उठावा ना, हमरा ऐसे कोन मतलब है? दूर भेलिए हम कि तू दुनियादारी- भेलिए? दुनियादारी कुछो कर, हमरा ऐसे कोन लेना देना पुतहु के साथ है आई कर चाहिए। देखी रे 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 फिर एहन बात बोल ना। कमा दिया। देखी देख केहन बात कह के गए। बाबूजी हमरा बुझा छै कि अब हमरा ई गांव छोड़ के जाय पड़त। देखो कन्या आ दोसरा के बात कला छै ते हमे ने तोरा रखवा के हमर बेटा ने रखते तोरा दोसर आदमी तोरा रखता। बाबूजी कहले कि अब आ जाथिन बथानी पर। देखा जेथिन जेथिन हमरो घर में बड़ काम ये बाद में बात करब हम। बाप रे बा ई देखो त ई साल मंगरुआ ने काम है पर धोखा दऽ देलके। यो हमर कनिया ने पुतौआ लगे गोस्सा के चलि गेलै। जाइ छी जाइ छी हम अपन दलान पर रह। आइ नहि आइ नहि दे तऽ फेर तऽ शाममे भेबे करतै। हाय दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।